ओ दारू लऽ कऽ एलहुँ नेपाल से कमाइ लेबै ना। ओ दारू लऽ कऽ एलहुँ नेपाल से कमाइ लेबै ना। हाँ हाँ कमाइ लेबै ना। दारू बेच बेच के हम बहू के गहना गढ़ाइ देबै ना। हो दारू बेच बेच के हम बहू के गहना गढ़ाइ देबै ना। जहिया से बिहार में जे है दारूबंदी भेलै हन तहिया से बुझियौ कि हमर धंधा चौपट भऽ गेल। हाँ, किएकि सबसे पहिले जे है अहाँके दारुएके हम धंधा चलबै छलियै का, लेकिन जहिया से बिहार में दारू बंद भेलै तहिया से बुझू हमरा सबके जे पेट पर डराम खसि पड़ल हन, पेट पर डराम। ताहि दुआरे जे है नेपालके बॉर्डर क्रॉस कऽ कऽ आ तब जे ब्लैक से दारू हम मंगबै छी का। आ 400 के बोतल के 800 में बेचै छियै। तब जाकऽ केहुना हमर परिवार चलै है, तब जाकऽ चलै है। आ ओहोमे जे है पुलिस से बचि बचि कऽ केना केना कऽ खेतिए बाड़िए गाछिए बिरछिए माहे क्रॉस करै छै का, नहि तऽ मेन रोड होके जे चलबै तऽ पुलिसवला तुरते धऽ लेतै, तुरते पकड़ि लेतै आ फेर हम जे है 3 छोरके भीतरमे चलि जेबै। ताहि दुआरे पुलिसवलाके डरसँ गाछी बिरछी होते हुए खेती पथारीके रास्ता माहे हम जे है बॉर्डर क्रॉस कऽ कऽ आ तब दारू लबै छी। की करबै, परिवारवला बात है ना, परिवारके केहुना चलाबे पड़तै। हवलदार झूनालाल। हाँ सर। कहे हाँ। कि हमको सूत्रों के मुताबिक पता चला है। हाँ। एसपी साहब ने फोन किया था। हाँ सर। बोला था कि नेपाल से कुछ आदमी बिहार में दारू सप्लाई कर रहा है। अरे समझे कि नहीं? एक बात और। हाँ। अरे जब बिहार में दारू बंद है तो नेपाल से काहे मंगाता है लोग सब? हैं? काहे मंगाता है? बिहार में बंद है क्या सर, चुरा के बेचने के लिए सर। ओ पैसा बढ़ है ना सर इसमें। तो जो आदमी बेचने के लिए वहाँ से आन रहा है, हाँ सर, उसको बढ़िया जगह अपने लोग पकड़ लेना है। छोड़ना समझे नहीं कि सर। नहीं? छोड़ेंगे नहीं इसको। हाँ छोड़ेंगे नहीं, बंदूक सब तान के रखना है। हाँ सर। आइए आइए, अगर जखनते मुजरिम पकड़ाएगा तो उसको मार कुंडल से एसपी साहब के हवाले करेंगे आ एसपी साहब अपने लोग के प्रमोशन करेगा। चलिए। हाँ। क्योंकि जितने लोग हैं दारू सप्लाई करने वाले, हाँ सर, चोरा को जो सप्लाई कर रहा है सब गाछिए तरफ से आता रहता है। वो फाके फाके निकल रहा है गांव घर छोड़ मेन के। रोड तक आएगा तो पकड़ा जाएगा ना। क्या किछेरे किछेरे जंगल जंगल। हाँ, तो अपनों सब कम चालाक नहीं है, अपनों सब तो जंगले में है नुकाया हुआ। हाँ। साला जखनते आएगा तखनते दबोच लेंगे। अब प्रमोशन तुरंत हो जाएगा एसपी साहब के कह के। क्या सही है सर। इधर उधर ताको, इधर उधर ताको। ताको चोटा, ताको ताको। ताक रही है। अरे प्रमोशन लेना है तो मेहनत करना पड़ेगा, समझे कि नहीं? सर इतना मेहनत कर रहे हैं सर। सर, सर आ रहा है। कहाँ रे छोटा? पीछे आ रहा है, देखिए ना, छुपक के, छुपक के। अरे तो यार आ रहा है तो इसको पकड़ो ना, पकड़ो ना, पकड़ो ना। तुम जाओ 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 जाओ, हम आगे से पकड़ते हैं। पकड़, पकड़ो। रुकिए, रुकिए। रुकिए। खबरदार, खबरदार, खबरदार। अरे बाप रे। वो, देखिए, देखिए। वो कुत्ता पकड़ दिया ना, हो पकड़िए ना, उठिए ना, ऐसे में भाग जाएगा। रुकिए। रुक जाइए, रुक जाइए, नहीं तो फटाक से गोली मार देंगे। मार देंगे। नाला पकड़ लीजिए। रुकिए। अरे उठिए ना, ओ हवलदार साहब उठिए ना। अरे जल्दी चलिए ना, पकड़िए ना। कानून का उल्लंघन कर रहे हैं तू। रुकिए। कानून का उल्लंघन कर रहे हैं। अगर पकड़ा जाओगे तो छोड़ेंगे नहीं, पता चलेगा। छोड़ेंगे नहीं। बुझिए, बुझिए, भाग गया। अभी भाग बेटा तुम भाग या ना फिर ठीक है भागो। दूसरा दिन कहाँ जाएगा? भागो। तुम कहाँ जाओगे पुलिस के चंगुल से बच के? कहाँ जाओगे? इसको तो भैया डांट छोड़ा अरे देंगे। चूना लाल चूना लाल के तुम चिंते नहीं हो, तुम शायद भूल गए हो। अरे इलाका किसी का रहता है, धमाका चूनालाल और झूनालाल का होता है। हाँ सर। अरे जहाँ भी कोनो बिल में घुस जाइए, खोज खोज लेंगे। निकालेंगे। कहाँ जाइएगा झूनालाल? हाँ सर। कहे कि देखिए ये दारू वाला नहीं पकड़ाएगा तो हम तो बड़का समस्या हो जाएगा। बड़का की बढ़िया हो गया समस्या। अरे नौकरियों पर से एसपी साहब हटा देगा, इसीलिए यही इलाका में गया है, यही चलिए सर, इलाका में गया ढूंढेंगे है। सर। ये कहाँ गया होगा? चलिए ढूंढते हैं। चलिए। अरे इसी इलाका में ढूंढेंगे। अब खोज का निकालेंगे इसको, खोज इलाका निकालेंगे। चलिए। बाप रे, ये कहाँ गेल ये? ये कहाँ गेल ये? आबि गेलियै गे दया जल्दी पकड़ू। दया, हम कहै छलियै कतऽ चलि गेलै, नहि गेलै, एखन तक घुरि कऽ नहि एलै। आह। ई 3 दिन से अहाँ नेपाल में की करै छलियै? आँय? हाँ, हाँ। थाकि गेल छै। बैठ बैठ। या थाकि नहि गेली, जल्दी पहिले माल के ढुका घर में, जल्दी ढुका। सही कहै छी। रुकू, रुकू। आशीष से, आशीष से, आशीष से, वजन है, वजन है, वजन है। आह, हाँ। गदिया गए। ये दूगो पेटी, हाँ, दूगो पेटी एबे। रुक। बढ़िया गदिया गए। पलंग तर में रख, पलंग तर में रख। हाँ, ये, हाँ। गदिया गदिया। बहु कते भारी है। बुझो तो। अरे बाप रे बाप। खीरा बागा चलि एलियै। हमरा कते दिन गे मौगी। पता है अहाँके? आइ हम बाल बाल बचि गेलियौ। बाल बाल बचि बाल बाल बचि गेलियौ। से किया, की बुझली? भेलै? आइ आँय, ई ले, पानी पिउ। गे की कहियौ, हाँ। नेपाल बॉर्डर क्रॉस कऽ के जे लबै छै दारू, हाँ। आइ हम्म। तऽ खेतिए पथारिए होते हुए, गाछी बिछी होते हुए कहलियै की हाँ। जे मेन रोड पर न पुलिस रहै है, गाछी बिरछी में नहीं रहै है। हाँ। जे पुलिसो के देखलियै गाछी में खेती में नुकायल। पुलिस के? हाँ। तऽ मेघ में पकड़ल तऽ रहै ना? ए, देखल तऽ रहै ना अहाँके? की कहै छै, उ तऽ पुलिस हमरा जे पिछाड़ी धऽ लेलकै। हाँ। केना केना के जे है जान बचा कऽ भगली ओतऽ से। हे भगवान, हे भगवान, एहने रहो, एहने रहो। हे भगवान, हमरा घरवला के ऊपर कहियो कोनो आँच नेबो। एनाहिते 7 गो नदी नांघि के चलि अबो, कतौसँ चलि अबो, अहाँके कहियो कुछो नहि होत। आखिर जितिया जे करै छी हम अहाँ लए। बुझियौ। हाँ। बुझियौ, बताय भऽ गेलियै तू। से किया? जितिया हमर माय करतै हमरा लए, कियाकि हम ओकर बेटा छियै। हाँ। आँय? आ तू तऽ हमर बाउ भेली गे। तऽ हम नहि कर सकै तऽ तू छियै? जितिया पबनी करबी हमरा लेल? तऽ नहि कर सकै छियै? बता है मौगी, बता है। अच्छा दुआरे हम बाल बाल बचि कऽ भगलियै हे ओतऽ से। भगवान। आइ जे धरा जैतियै तऽ 3 छड़ के भीतर में चलि जैतियै का, आ चलो न कर देते रुपया दुनिया के दिए दैया के पड़तै। दैया, हते मेहनत पड़लै या, एते मेहनत। जेना 800 में हम एगो बोतल बेचै छलियै, 400 के बोतल 800 में बेचै छलियै, हाँ। से आब 1000 में बेचबै। हाँ। 1000 में। यह बात कहै कोनी वाला मेहनत छलियौ। है के दारू में? हाँ। दारू के धंधा कथी? 1000 के बोतल बेची है। हाँ, दारू के धंधा कथी लगल लोक ऊपरे में है? पता है, आइयो आयल छलियै। गाहक सब आयल छलौ? हाँ, जहिया जे नहीं रहै है दारू तहिया गाहक सब टूटि पड़ै है। बुझी, टूटि बुझी। पड़ै है। आइयो आयल छल झरकली काकी के पोती आयल छल दारू लैला। कतेक लॉस में गेलै आइ के दिन आइ? हाँ। कते लॉस में अब गेलै? की करियै? ठीक है, चल चल चल, हमरा खाना पीना लगा। अच्छा चलू, खाना पीना खा लू, थाकल है हमारा लियाल छी। जल्दी आ। चल। बाप रे बाप। क्या कहे फूल देवी, आपको तो खूब याद आता होगा। हमको भैया छुट्टिए नहीं हो रहा है, इससे भैया हम आ सकते हैं। इतना ड्यूटी दे रहा है, इसे हाथ से बाजू कखनो दारू में भेज देता है छापा मारने के लिए, कखनो किच में छूटने का मौका नहीं दे रहा है, कखनो भेज देता है गाड़ी चेकिंग में भेज देता है। चुनालाल सर इतना तबाह कर रहा है, इसे हाथ से बाजू कर रहा है सर। आपको तो इतना याद आता होगा भाई कि भेंट करने का हमको मौका नहीं मिल रहा है। आपको क्या करे, अब यह नौकरी का मन होता है भाई कि छोड़ छाड़ दे गई नौकरी, यह नौकरी करना है भाई। कहाँ चला गया छोटा झूनालाल से? क्या करे भाई कि आये तुम वो। निकलिए। खजूर के दोगा में घुस के किससे बात कर रहा है रे? हाँ, किससे बात कर? मैडम से बात करते थे सर। मैडम से बात करते थे तो नौकरी छोड़ के जाइए, नहीं, मैडम नहीं, के नहीं, पास नहीं। जाइए। नौकरी काहे करते हैं तू? कनिए देर बतियाए सर। बहू के इतना याद आता है तो नौकरी मत करिए, जाइए बहुए के कोचा में रहिएगा नुका यार। हाँ? अरे एसपी साहब क्या बोला है तो पता है ना? हाँ? पता है ना रे? नहीं सर, हमको नहीं पता। अरे दारू छापामारी में बोला था पकड़ने के लिए, अभी तक पकड़ाया नहीं पकड़ाया। भेटा कहीं पे? नहीं भेटा अभी सर। बात करता है। तुमने एगो कहावत नहीं सुनी होगी, नहीं सुनी होगी। अरे बड़े बड़े मुसरी पुआर में घुसरी, पुआर के उकट दो, उकट दो, दारू मिलेगा अपने आप। उकटो, नहीं होता है तो किरान बचा लो, किरान से उधस दो। तो नहीं मिल रहा है सर। अरे नहीं मिलेगा, वैसे मिलेगा रे। इतना बड़का पुआर का टाल है, इतना बड़का पुआर टाल में कैसे खोजोगे? सर, कैसे जेसीबी खोजो? मंगाने पड़ेगा सर। हाँ, जेसीबी आनो, सबको उकट दो, उकट दो। और नहीं होता था 1 रुपया के सलाई के तिल्ली लाओ, आग लगा दो, आग लगा दो पुआर के लगा दे टाली सर। में। लगा दे सर। हाँ, अरे छोटा पुआर वाला देखेगा तो पकड़ के कूट देगा रे। हाँ, किसी का पुआर में तुम आग लगा दोगे? चलो इसी मोहल्ला में खोजते हैं, कहीं पे खोजते हैं दारू पीने वाला को और दारू बेचने वाला को, दोनों को पकड़ेंगे। अब बढ़िया जगह पकड़ के एसपी साहब के हवाले करेंगे, एसपी साहब के हवाले करेंगे। और तकर बाद फटाफट प्रमोशन हो जाएगा आपने दोनों गोरा के। जी सर, चलिए चलिए जल्दी सर। पीले पीले ओ मोरे जा जा, पीले पीले ओ मोरे जानी। ए चरापट्टी वाले, चरापट्टी वाले। के छियै? आबू ना, हम मनसुखा छे। मनसुखा की काम? दियो ना दारू। की भेल? पागल भऽ गेल की? हैं? ओते कसके दारू के नाम किया लै छियै? अरे ओते कसके नाम लै छियै? कोई सुनतै तऽ दुश्मन सब लागल रहै ने, और सब परिस सब। अरे कोई सुनि जेतौ तऽ हमर धंधा छोड़ू। चौपट कर देत। अरे अहाँ एक काम करू, अहाँ आगे बढ़ू, हमर ओ साग के है के ना, साग के ओ क्यारी, हाँ। ओहिमे अहाँ साग के मुड़ी खोटैत रहब, खोटैत रहब, आ बस हम लऽ कऽ अबै छी दारू की। दूध डेरा छी कथी ला भौजी? हैं? अहाँ जाउ ना। अरे दुश्मन सब रहते हमरा पर लागल है पहिले से। दूर जाओ, जल्दी लऽ के आओ, जल्दी। चल, है चल, आओ, बढ़िया वाला। हाँ हाँ। ओरिजिनल। हाँ हाँ। हाँ, जल्दी लऽ। लेकिन दाम लागत ओरिजिनल। हाँ, पहले लाओ तो पहले पियब, चेक करब तब ना हम देखब। ठीक लाओ। है, सागे के बारे में पूछो तो कते कस हल्ला करे है के, एना करबाक चाहिए। कतौ सब कोई देखैत नहि छै। दुश्मन माँ सब हमरा पर लागले रहै, लागले रहै है हमरा पर कि मुँह की मरता बड़ तरक्की केने जाइ। अरे ओनाहिते मेहनत करै छी तब ना, मेहनत करै छी तब ना, बिना मेहनत के छिलबै है। कते मेहनत चलेला हमर घरवाला नेपाल बॉर्डर पर पाकऽ, आ से धंधा हम चौपट कर लूँ। हाँ हाँ भौजी, ले ली। पहले पैसा दो। हैं? पैसा। पहले सामान तो दिखाओ। डुप्लीकेट माल नहीं हम बेचे छी, ओरिजिनल बेचे छी, एक नंबर के, एक नंबर ओरिजिनल माल है। पैसा दिया। ओरिजिनल। गे दैया, ई मौगी घरवाला के भेजले छलक नेपाल, आ तब दारू लेके अयलक ह, आ मौगी बेचै है। आइए हम पुलिस के फोन कऽ के आ तब हम कंप्लेन करै छी, तब कंप्लेन करै छी हम। कते कते भेल भौजी? कते के छलै? के दैया, के दैया? के छलै? मसमातपुर वाली देखल के तऽ नहीं? नहीं देखल को, नहीं देखल को, अपने चल गेलै। छोड़ू ना, कते के है भौजी? 1000। 1000? हाँ। हे, पहले तऽ 800 में बेचै छलियै। हे, हमर घरवाला बड़ मेहनत से एहि बेर बड़ मेहनत पड़ले लाबऽ में नेपाल से, ताहि दुआरे 1000 रुपया लगत, दिया। बाप रे बा, ओरिजिनल है ना? ओरिजिनल है, एक नंबर। ये कितने बेर कहू डुप्लीकेट नहीं लिया, बेचै 1000 छियै। रुपया। 1000 है ना? अच्छा ठीक छै, ठीक छै, जाओ। ठीक। जाओ, कोई देख लेते, जाओ। ठीक है, जाइ छी। जाओ ना। के दाइ, के दाइ, जाइ छी। एहने के हमर धंधा चलैत रहो, दंदना दंदना के हमर घर तरक्की करैत रहो। फॉलो मी, let's go. हवलदार धुनालाल, चलिए जल्दी सर। Yes sir. सूत्रों मुताबिक हमें फोन आया था हाँ सर। कि ढोरायपुर में ढोरबा जो है, हाँ, वो दारू का सप्लाई कर रहा है, वही दारू बेच रहा है। चलिए जल्दी से पकड़ लेते हैं उसको, छापा मार देते हैं उसको घर पर। चलिए, अगर मुंह भरे गिरिएगा तो उसमें एतराज नहीं है। लेकिन छापा मारना है जल्दी से। पकड़ना है सर। चलिए चलिए, जल्दी चलिए, जल्दी चलिए। कहाँ गिर गया हो? देखिए देखिए, अब ये मुंह तोड़ लीजिएगा तो कैसे पकड़ाएगा? आए, अरे वहाँ पे छलांग मारना है जहाँ पे दारू बेच रहा है। ठीक है सर। चलिए। आई बेर जे है अपना सब दारू में बढ़िया पाई कमेले। सही कहै छियै, अते फायदा कहियो नहि भेल छलै। ये हन ब्रांड लेलिए हन कि लोग के 1000 रुपया कहै छै पट दे दऽ दै है। तुरंत कुछो कहबो नहि करे, बस दऽ दै है। आ अखनो जे है मुखिया जी कहलकै हन जल्दी से हमरा जे है 10टा जे है अहाँके बोतल चाही, ओकरा बेटा के बर्थडे है का। अच्छा। तै पार्टी में खर्चा होते। ओ मुखिया जी यानी कि पैसा तो बढ़िया मिलते। आ बड़का बड़का आदमी अपना सबसे मंगबै है बोतल ना। हाँ, एगो बात कहू, हे हमर गला सुन, अहाँ के एगो मंगलसूत्र हमरा बना देब। घबराई किया छी रे? यहाँ के मंगले सूत्र की अहाँ कहबै त हम हौसली बना देब, हौसली। हाँ, गेदैया गेदैया। Hands up, hands up, stop, हाथ ऊपर करो नहीं तो फटाफट गोली मार देंगे। अरे हाथ ऊपर करो। ये पुलिस वाला के नहीं आबि गेलै ये रे? पुलिस वाला के आबि गेलै, हिनका केना पता चललै? अब की करिए? गदिया गई ई दौड़। हवलदार झुनालाल। हाँ सर। सोजा पकड़ के लाओ चट्टा के। सर, सर, नीचे लाओ। हम कहाँ कुछो केलियै ये अहाँ के? आय? बंदूक पकड़। हाय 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 हाय। यही काम, यही काम, यही काम कर दो रे। एगो भाग गया सर। सर। अरे कहाँ भागा? एगो भाग गया। अरे खोजो खोजो, तलाशी करो। क्या गुनाह मैंने किया है? क्या गुनाह मैंने किया है? अरे तुमने बहुत बड़ा गुनाह किया है, बहुत बड़ा गुनाह किया है। हाँ, जब तुम समझते हो बिहार में दारू बंद है तो कहाँ से लेके आता है रे? कहाँ से लेके आता है? दारू। अब बेचता है दारू। दारू सर, जहिया से बिहार में दारू बंद हुआ है कहिया से हमरा पेट पर डराम गिर गया। सर है देखिए सर। बुझे अब वही मेरा धंधा देखिए पानी दारू के था। बाद। अरे तोरी के देखिए, लाइए लाइए छुपा रहा लाइए। था सर, बाहर निकालिए, छुपा रहा था। बाहर निकालिए। बड़ी बोहा। लाइए। और कहाँ निकालिए दारू सब। अरे तोरी के चुट्टा, देखिए सर। मतलब दारू सफाई करता है तू? आए ये मौगी लऽ कऽ किया ने भागि गेलै बारिये बारिये? लोग के भागल छलै, घर में घुसि गेलै, घर में जाके पकड़ लेलकै। अरे पुत्र भाई के चुट्टा। गोली मारना चाहिए। तुमको 3 छाड़ के भीतर में हम तुमको घुसाएंगे। हुजूर, अब जिंदगी भर तुम जेल में सड़ना। चलो सर, चलो ये तो थाने। मेरा धंधा पानी है का। धंधा, इससे पहले हाँ। बिहार में दारू का जो है खुलेआम चल रहा था तो बढ़िया कमाते थे, लेकिन जया से दारू बंदी हुआ है तहिया से नेपाल से लाते हैं बॉर्डर क्रॉस करके। अपना बिहार छोड़ के नेपाल में दूसरे देश में चला जाते हैं, वहाँ से दारू लाते हो, वहाँ से दारू लाते हो, यही काम करते हो। पापी पेट का सवाल है सर जी। पापी, पापी पेट का सवाल है, और रोजगार नहीं है रे। कमाएंगे और नहीं तो रोजगार बहू नहीं। मेरा कहाँ से खाएगा? छोड़ दे हमर घर। अरे ये यही काम है तुमको, यही काम है। तो दोसर कौन कार्य करिए? अरे दूसरा धंधा करो, चाहे चले जाओ चौक पे एक छिट्टा सब्जी ले लो, सब्जी बेचो अपना, उसमें ढेर रुपया होगा। सब्जी नहीं आ, नहीं होता है तो कहीं पे चाय के दुकान खोल लो। सर, सब्जी सर। नहीं बिकाय के सब्जी सड़ जाए है। पर्सनैलिटी पर पड़ता है मौगी। हाँ, आय से तो पर्सनैलिटी पर पड़ता हुनका है। कहियो ना। अरे पर्सनैलिटी पर पड़े चाहे जय पर पड़े, तुमको पता है ना भाई बिहार में दारू बंद है, दारू पीने वाला को जो बेचता है उसको पकड़ लेता है पुलिस वाला तो 3 छाड़ के भीतर में ढुका देता है और जिंदगी भर जेल में सड़ा देता है। भाई, तुमको पता है ना रे, सरकार एक तरफ कहता है नशा मुक्त बिहार बनाओ, नशा मुक्त बिहार बनाओ, और तुम लोग ये हो कि तुम लोग दारू बेचते हो और खुद तो बर्बाद हो हेबे करते हो, लेकिन दूसरों के जिंदगी बर्बाद करते हो, दूसरों का घर उजाड़ते हो। सर, सर कहबै तऽ अहूँ के टैक्स हम दऽ देबै। क्या बोल रहे हैं? अरे सुना ना, इसको मारिए, हंडल मारिए, हंडल मारिए, ये तबीयत सुधरेगा। हंडल मारिए। क्या बुझा किछ है? कान किछ ले पकड़ै लीजिए। छी, आइ के बाद हम जे है दारू नहि बेचब, आ बेचे है के तऽ दूध के दुकान खोले छी का। अरे दूध का दुकान खोलो चाहे चाय का दुकान खोलो, अब कुछ नहीं होगा। अब कान पकड़ने से चाहे माफी मांगने से कुछ नहीं समस्या का हल हो सकता है। अब ये कहता है कि हमको एसपी साहब बोला था, इसी के हम अनुसार चलेंगे। एसपी साहब बोला है जो दारू बेच रहा है, जो पी रहा है, उसको पकड़ के लाइए। तकर बाद सर सर, हमरा जे पकड़ के लऽ जेबै तऽ हमर बौआ अकेले रहि जेतै सर, घर। उठा ले हम सर। केना रहबै घर वाला के बिना? अरे उसको हम थाना पर फोन कर देते हैं, ई मौगियों को हम लेडीज पुलिस के बजाते हैं, ई मौगियों को पकड़। ए मौगी। की ये? ये दोनों श्याम और ये के है? हमरा खातिर तुझे पैरवी करना, मौगी के ज्यादा बात सुनै है। सर, सर, हमर किया दुनिया उजाड़े पर लागल छी? खामोश! लो, लिपस्टिक चमकाने में होता है, हाँ? सुंदर सुंदर साड़ी पहनने में होता है। सब्जी दू नंबर पैसा बात देना है। खानदान में एगो हमर घर वाला पहुंचल। आई बुरा काम करते हो, इसके बारे में शेख ने समझाया से काहे बुरा काम करते हो, हाँ? एको बार नहीं समझाया। पैसा देख रहा था इससे कैसे? अपना जिंदगी खराब होता है, दूसरों का जिंदगी खराब होता है, हाँ? अरे तुमको क्या होता है? तुमको तो 100 का दारू 500 में तो खरीदे लेता है लोग सब, हाँ? खरीदे लेता है और जिसका जिंदगी बर्बाद होता है उसका तुमको क्या होता है? तुमको तो पैसा चाहिए, यही न सोचते हो, यही न सोचते हो। सर सर, हमको माफ कर दीजिए, माफ कर दीजिए, आय के बाद मैं ऐसा काम नहीं करूंगा। अरे चोटा, माफ तो नहीं करेंगे। हाथ जोड़े छी, हाथ जोड़े छी अहाँके सामने। खबरदार! हाँ सर, सर। चलिए पेला। हमरा बहू नहीं, के सर। नहीं कोई देखे वाला है। सर, हाथ जोड़े छी। अरे बढ़िया हम होगा। अकेले देखै छलियै। बढ़िया होगा। सबरी। Sir, sir. अरे बुरा काम का बुरा नतीजा। सुन रे भैया, सुन रे भतीजा। सर, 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 हमर बात सुन ले, हमर बात सुन। आइ के बाद हमर घर वाला ई काम नहीं करते, हम नहीं कहबे करेला आ नहीं कर देबे। अरे यहाँ पे कुछ नहीं होगा, हमरा हाथ जोड़ला से कुछ नहीं होगा। नहीं, सर, अपन संग के क्रिया खा के कहै छी। अरे श्या के क्रिया खाओ चाहे। हमर क्रिया किया खाइ छी? हम जे मैं जो तो कथी ले बाप के अलुआ लेबही तू? आय, बाप के अलुआ लेबही? ए, नाटक कम करो तुम लोग, नाटक बहुत कर रहे हो। एको बार बोला तो ढिसमिस कर देंगे, सोचे फटाक से हम गोली मार देंगे। सच्चे कहै छी, नहीं कहबे के बाद कोनो एहन धंधा करे। खामोश! हाँ सर, आय के बाद। झूलालाल! हाँ सर। उठाइए। ठीक है सर, उठा लिया। उठाइए पेटी, चलिए थाना। सर, दारू ल जाके चलिए। लेकिन चुपचाप हमर घर हम वाला आज के हम छोड़ दिअ। बताते हैं। सर, हमर घर वाला थाना के पे छोड़ ले दिअ। जाकर जेल में बंद करके कुंडा के मार सर, हमर लगा। घर वाला के छोड़ दिअ न। खामोश! अरे बाप। हट कर आइए, हट कर आइए। जब घर वाला बुरा काम करता था तब नहीं बताया, आप पकड़ा गया है तो आप कहते हैं नहीं करेगा। सर। चलिए। आइ के बाद हम गलती नहीं करबै सर। देख लिए सब्सक्राइबर बाबू अपने सब, ढोरबा जी ने गलती काम किया है, उसको हम पकड़ के ले जा रहे हैं। आप लोग सुधर जाइए, आप लोग दारू नहीं बेचिएगा, नहीं पिएगा, नहीं तो पकड़ा जाओगे तो एकदम जेल में ले जाएगा, तो बेलो नहीं होगा, बेलो नहीं होगा। वो नहीं तो अभी बिहार में दारू बंद है, काहे के लिए बेच रहा है बिहार में दारू? काहे के लिए बेच रहा है? अरे बेचिएगा तब ये ना लोग पिएगा पिएगा हो। आप नहीं बेचिए, दूसरा गोरा पीबे नहीं करेगा। तो इसीलिए ये जो गलती किया है ढोरबा जी, वो गलती अपना लोग नहीं करिएगा, नहीं करिएगा, दारू तारू नहीं बेचेगा। अरे धंधा करने के लिए कोनो कमी है हो? कमी है? अनेकों रंग के बिजनेस है, बिजनेस खोल लीजिए। अरे तरकारी के हुआ, चाय के हुआ, दूधे बेचिए, कुछ करिए, उसमें पैसा ढेरों है, कमाइए अपना। ये नहीं है कि दारू बेचेंगे आ दुगुना रुपया कमाएंगे आ तरक्की अपना करेंगे, ये मत सोचिएगा। नहीं तो पकड़ा जाइएगा तो लेनी के देनी हो जाएगा, घर घरारी से जब्ती हो जाएगा, आ बेल के बेल नहीं होगा, जिंदगी भर से सड़ते रह जाइएगा, सड़ते रह जाइएगा जेल में। चलिए बात करते हैं, यहाँ काम नहीं करिएगा आप, चलिए।